दोस्त जकर फेवरेट छै पी सकै छियै। देखियौ सत्तू छै, दारू नहि छी। ओके ओहो सामान सब नहि मिले है तऽ मूड खराब हो जाइ। सिकरी लऽ लिअ यार, महंगा हो जे छोड़ि देलकै ओ तऽ मिलै छै, मिले नहि रहलै यार। अहाँ सब कनि यदि केओ खाद आर बेचैत हेबै, डीएपी के जरूरत छै अहाँ सब तऽ कमेंट करब कतऽ मिलैया यार। मिले नहि रहल यऽ बुझै ने खेती जब भी धान मे मतलब दै के लेल लैब नगर मिले नहि रहल, ओहि समय मे तऽ आओर नहि मिलल, पूरा लए के रखऽ पड़ै छै। एक महीना से हम ढूंढि रहल छी यार, मतलब यूरिया मिल गेल, डीएपी नहि मिलल। आब देखियौ कहिया मिलैया, शायद चिकना मिल जायत, देखै छी चिकना मिलत। बनल रहू ब्लॉग आगाँ देखबै छी। आब मार्केट से निकलै छी, अगिला व्यू देख लियौ, देखै छियै। चलू बनल रहू ब्लॉग में, आगाँ हम देखबै छी। आब सीएमडी वाला रोड देखबै छी, बनल रहू ब्लॉग में, आगाँ देखबै छी। दोस्त जकर फेवरेट छै पी सकै छियै। देखियौ सत्तू छै, दारू नहि छी। देखै छियै मुकेश एनाहिते पियैया, अहूँ सब पी सकै छियै जकर फेवरेट छै। चलू तऽ पीलाके बाद मिलै छै। सत्तू पी लेलहुँ, जाइ छी घर पर। टाइम ज्यादा भऽ गेल, 3:38 भऽ गेल, 4 बजे 4:30 बजे तक पहुँच जायब। धूप ज्यादा है, देखै छियै धूप दियौ। बहुत दिन के बाद देख रहल छियै ई सब एतुका मतलब घरडिया के ब्लॉग। अहाँ सब कम से कम तऽ 5-10 दिन तऽ भइए गेल। सेशन हमर 3-4 गो छुटलो यऽ, लाल भऽ गेल सेशन छुटल यऽ तऽ ओहो एक दिन एक दिन करैए पड़त। तऽ परसू कथी छियै? परसू सर कहलखिन जे 6 बजे अबै लए छियै। आँय ओ एकदम सुबहेमे कहलकै नाश्ता व्यवस्था एते रहत, नाश्ता आर आबि जायब, सिर्फ घुमैके यऽ से। आब देखियौ की छी, नहि तऽ ब्लॉग बनाइए तऽ आब भऽ सकैए नहियो हैत, किएकि आब सर पर डिपेंड रहतै। सर रहतै तऽ फेर दिक्कत हेतै। देखियौ की होइए। तऽ चलू बनल रहू, आगाँ देखबै छी। यार भूख से बजलो नहि यऽ, देख रहल छियै ने, तबो सत्तू पीलहुँ। स्कूल स्कूल में यार कम से कम आबि जेबै नाश्तो करै लए, एतऽ से तऽ नहि होइ छै ने। आओर एक बेर अन्दर चलि जाइए तऽ निकलैके मोन नहि होइत रहै छै, किएकि कम्प्यूटर चलबैत रहै छै, ताहि दुआरे। चलू बनल रहू, आगाँ मिलै छी। मामू सब रुकल यऽ ने, चेक नहि करैया। तभी जे जाइ रहू तखने से रुकल यऽ ने, चेक नहि करै। चुड़ैल अबै छै रौ, वाह। देखियौ यौ दोस्त, चुड़ैल के देखियौ, देखै छियै यार, गजबे गजबे यार, एकदम मुँह आर एकदम झाँपि लेने छै। एक रत्ती नहि देखे हमरा, पता आँखो से देखै छी कि नहि पता नहि यार, गजबे छलै। धूप दुआरे हमरा लगैया झपना यार, धूप तऽ हमरो लगैया ने, हम तऽ नहि झाँपब चेहरा। चेहरा तऽ चेहरामे यार हवा नहि लगतै तऽ मजा केना एतै यौ? देखियौ ने, एकदम धान धान रोपा कऽ एकदम तैयार भऽ गेल छै खेत सब। देखै छियै, जतऽ देखबै ततऽ हरे हरे देखत। देखलियै ने, अभी हमरा आरके बात यऽ जे अभी जोताइए रहल यऽ, कादो भऽ गेल यऽ, तब हमरो गाँवमे आब स्पीडमे चलि रहल यऽ धान रोपाइ। देखै छियै ई साइड तैयार आर भऽ गेल यऽ। धान रोपाइ कते मतलब अन्नो कुछ पानि नहि भऽ मतलब कोनो कोनो खेत सब रहि गेल छै जाहिमे पानि आर नहि लगल हैत, ओहिमे भऽ रहि गेल यऽ। एन्ने तऽ देखै छियै पानि एते ज्यादा भऽ गेलै जे धान सब उगलो उगलो करैया। एन्ने देखियौ, एन्ने रोपा कऽ बहुते देर मतलब धान एकदम हरा भऽ गेल। ई धान ये अच्छा हैत आ प्लस अगता हैत, अगता तऽ बहुते हैत एहि खेतमे। देखै छियै, जतऽ देखियौ ततऽ हरा हरा देखाइया। इहो साइड यऽ, इहो साइड यऽ, देखै छियै साइड पानिके कमी नहि यऽ ने। हमरा आरके बादमे कनि पानिके कमी भऽ जाइया, पटबऽ पड़ैया मोटर लगा कऽ। पानिके कमी नहि से बढ़िआँ यऽ। ठीक। पानिके कमी नहि हइ तऽ बढ़िआँ हइ ने। मेहनत नहि करऽ पड़तै। यहाँ कोनो नदी अथी कहि सकै छियै, नहर छी, बुझलियै? अपनासँ खुनल गेल यऽ। चलू तऽ बनल रहू, देखबै छी। अभी तऽ हम लाठे पहुँचलहुँ। पुरनका गाड़ी जेकि थार यऽ, पता नहि। तो ब्लॉग बना बना चुकल छी, जे सिंह नहि देखना छियै, जाके देखू ग। बहुत अच्छा ब्लॉग एहि पर बनल छै। आओर की कहब, इएह कहै छी जे बहुत अच्छा बनल छै, जाके देख सकै छियै। ब्लॉग एहि पर बना चुकल छी तऽ पता चलि जायत कोन गाड़ी छी, ककर गाड़ी छी। देखियौ, अगिला व्यू देखै छियै। डिलाट बही अभी वो रोड अच्छा खासा चलेगा, कहि सकै छियै। सामने शायद आइने छौ मिलल यऽ। हाँ, आइने छौ मिलल यऽ। सुनल जब रोड बने रहा ने तऽ सुनल रोज आइने छौ मिलल छै रोड, ताहि दुआरे हम कहि देलहुँ रोड मिलल यऽ आइने छौ। अच्छा खासा। तऽ चलू, बनल रहो, आगाँ हम देखबै छी। बस, बहुते जल्दी आबि गेलहुँ पीयूषगढ़। पीयूषगढ़सँ निकलिओ गेलहुँ, पीछे रहै पीयूषगढ़। ई सब दोकान सब देखै छियै, चिन्ह अहाँ सब दोकान सब चिन्हते हेबै, किएकि इसकुल सब पढ़ना हेबै। पीयूषगढ़मे जे इसकुल यऽ, बहुत पुराना इसकुल छै, तऽ ओ तऽ पढ़नहिए हेबै सब, तऽ अहाँ सबके तऽ पता हैत। ई सब दोकान जे यऽ, ई सब न्यू दोकान यऽ, ई सब नहि देखना हेबै भऽ सकैए। चलू, दोकान सब देखना हेबै। हँ, आ ई देखियौ, माँ शारदे कोचिंग देखै छियै? माँ शारदे कोचिंग। हँ, इहो बहुत पुराना यऽ। इहो कोचिंग के अहाँ सब जानैत हेबै। ई देखियौ, जाहिमे बहुते अफवाह यऽ जे भूत प्रेत सब रहै छै। आब ओ तऽ अलग बात यऽ, होइए कि नहि होइए। फिलहाल हम ई सब नहि मानै छी। हँ, चलू, देखियौ, पानि हल्का के आबि गेल। बारिश भेल ने, ताहि वजहसँ आबि गेल। इहो साइड से देख लियौ, कुछ एहि टाइपके यऽ। चलू, बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी। तऽ गाँव पहुँचि गेलहुँ। तऽ देखियौ, ई तालाब छी, से तऽ हम बहुते ब्लॉगमे कहने छी, देखेने छी। तऽ पहुँचि गेलहुँ। देखियौ, काल्हि खुमा शादी रहए, हम देखा नहि पाबलहुँ, किएकि रातिमे जायब सोचलहुँ जे जायब ने, सुति रहलहुँ। की करब, नींद ज्यादा लागि गेल रहए, ताहि दुआरे नहि भेल ब्लॉग बनायल, नहि भेल आयल। एबे नहि करलहुँ तऽ ब्लॉग की बनायब? तो कहने रहए जे ब्लॉग बनबै लए अबै लए नहि, मतलब जगह ठाम शादी रहए ने, ओ भाइजिए छियै। देखै छियै, इएह ठाम रहए जे हम देखा नहि पाबलहुँ, किएकि हम कहै छी ने, सुति रहलहुँ ताहि दुआरे। तऽ चलू, बनल रहू, आगाँ आओर जाइ तऽ देखबै छी। आशा करै छी ई ब्लॉग बहुत अच्छा लगल हैत। तऽ अच्छा लगल तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब चीज कऽ दियौ। बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तकके लेल बाय।